जाइ छियै बोखार लगल छै की करबै छौड़ा सब कतऽ गेलै लखना मखना डगर ढाह नहि छै देखै छियै दुआरिओपर कोइ नहि छै माल बकरी आर ओनाहिते मच्छर काटै छै की करबै हमरा तऽ अपने मन खराब छै जाइ छियै मचानपर सुतबै हवा घरमे बोखार लगल छै छौड़ा सब कतऽ गेलै नहि गेलै आह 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 कतऽ गेलै छौड़ा यदि नहि गेलै दबाइयो लाबि कऽ नहि देलकै यऽ मन खराब छै दुनू टा कनियोके नैहरा पठा देलकै बुढ़िया तऽ जानि कऽ छोड़ि कऽ हमरा जैले गेलै की करबै किस्मतमे हमरा इएह लिखल छै दुखे कहियो नहि सुख लिखल छै भगवान देखतै एक नजर जाइ छियै लोकना भैया अङ्गना पैसा तैसा माङ्गबै मेला छियै पैसा नहि छै एकोटा पैसा तैसा माङ्गबै तऽ मेला करै लए जेबै जिलेबी आओर कीन कऽ खेबै पैसो नहि छै देखै छियै दादा केना सुतल छै दादा की भेलो गो गे छियै गे छियै बड़े हमरा चिन्है नहि छी गो रे फलामा छी रे हँ गो दादा हमही छियौ रौ कोना कोना एलही रे हैया मोखना भैया लग पैसा छै तऽ उएह पैसा मांगै लिए काल्हि खुना मेला छियै ने हे रौ झोरा झोरू छै कहाँ रे कोना गेल छै किया ने गेलियै अङ्गनामे देखबे ने करै देखै छी दबाइ तबाइ राखल छै हमरा बोखार लगल छै बड़ी दिनसँ कहाँ बोखार छौ हँ बोखार ठीकेमे छै। बोखार छौ गो झोरा से गुदा नहि ने छै दुनू टा कनियाँके भेज देलकैए नैहराके कनिया कहै छै केना आनै लए लाबबे नहि करै छै हम की करबै आब देहमे दम छै बोखार लगल छै की करबै देखही कोनो झोरा आरके हेतै तऽ बोला दही एक लोटा कनि पानि दे हमरा हैया ले पानि पानि तऽ ओतहि छलौ राखि दही अच्छा आ देखही बौआ कनि छै लगना मोगना की बोला के लाबि दे गोटी आर की जाइ छियै जाइ छियै जाइ छियै मुखिया मोखना भैया अङ्गना पैसा तैसा माङ्गबै आओर मेला छियै काल्हि खुना देखै छियै मोखना भैयाके मोबाइल देखै छै हो मोखना भैया हो बुढ़वा ओना तऽ मरै छह तू एना मोबाइल देखै छह बुढ़वा मरै छै हँ बुढ़वा तऽ हमरा सोचि कऽ खा गेलै मरियो नहि जाइ छै कथी भेला से हो कथी भेलै हँ एकरा दै छियै दबाइ लाबि कऽ तऽ कहै छै हमरा दबाइए ने लाबि कऽ दै छै छोटका छौड़ासँ कहै छै छोटका छौड़ा हमरा बड़ कहै छै जाने छोटका छौड़ा जेना मन होइ तेना कर हमरा ओहिसँ कोनो मतलब छै भने मरि जाय तऽ मरि जेता तब तऽ भोज आओर करबऽ पड़ता ने तोरा लॉकडाउनमे भोज हेतै तोरा बुझै छै मरि जाय अच्छा। हमरा दबाइ दारू बड़ करऽ पड़ै छै बड़ पैसा खर्चा भेलै काफी टाका लोक तऽ कहै छै लॉकडाउन छुटि गेलै हौ छुटि गेलै ओहिसँ मतलब नहि छै मरि जाय बुढ़बा हमरा ओहिसँ मतलब नहि छै अच्छा ओ छौड़ा लए कऽ मोबाइल लए कऽ हरदम हीरो पनी करने फुरै छै चारि दफ ससुरारि जाइ छै कनियाँके लए कऽ आबै छै जाइ छै हमरा तऽ माथाके बुद्धि घसका देने छै तऽ तू तूहो तऽ कनि खिला राखि सकै छह बुढ़बा लग से देखै छै बुढ़बा आब की भेल छै नहि भेल छै कहैत रहै बुढ़बा रातिके पेट झरलै हमरा देखै मांगले पैसा देबे ने केलै कहलियै दही बुआ रे बड़ामे काम करै छै 4-5 हजार टाका बाबू बेमार छौ 2 दिनासँ गाड़ी लै छै ससुरारि दिशा दौड़ै जेना लगै छै की ने की रहै छै देखै छै बाबू कहलकै मन खराब छै की भेल छै बुढ़बाके देखैत ओकरो आरके तऽ हरदम ओना गाड़ी पर चढ़तऽ आ टंडली दैत जाइत रहतौ के मन खराब भेलै कोना तऽ बुढ़बा रे मचान पर नहि सुति गेलौ जाकऽ रे घरमे देलियै सुतै लए पुरबा हवा बहै छै गेलै मचानमे जाकऽ आरो तोड़िके ठीके मचान पर जाकऽ सुतल छै देखी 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 ओ मचानमे जाकऽ जे सुतल छै बोखारसँ तऽ देह हाथ हवैत हेतै रातिमे ताहिमे बोखार लगल रहै पेटो झरल रहै ताहि लए अखनी तुरन्ते कनि रौद केलकै कि नहि आ ऊपरमे चलि एलै सुतै लए ऊपरमे सुततै बड़ा मचानमे सुतै मन तऽ मारी ने बुढ़बाके जानि तऽ टाँग हाथ देखी तऽ केना केने दशा एकोटा सिरे को लेने किछो कमरो लेने छै हटा हटा बैठ के कनि जाय दै छी रह रह दुखाइ छै रे दुखाइ छौ कथी लए ओ छौड़ा कतऽ गेलै एकरा के जानतौ खेत लेबर में हिस्सा लेतो के गड्ढा रहै छी गड्ढा झक जे रहै ओ छोड़ा दे जगह छोड़ के ओकरा के जानतो खेत लिखे बेर में तुरंत तैयार भए जाइ छै कि लिख लिख देबो बुआ 2 कोठा तू हमरा सेवा पानी कर ने बना बुढ़िया तोरा छोड़ के चलि गेलो आब तऽ गेलो ओहो दुनूटा नैहरा आब तोरा के सेवा पानी करैत रहै देखी ने तू भेज देलही ने ठीके भेलो भगवान के हम खेली ने रातिमे चूड़ा नीक भेलो ने ठीके हेतै नहि कोनो बात हरदम हर हर खटका उठाबै छोड़ा के सनका के सनका के राखि देने छै खही ने के बना के देतौ हम तऽ भुखले छियौ हम की सनकाबो तोरा यार की सनकाबो नहीं है भैया हमारा दिमाग खराब भैया गो की भेलै बुढ़वा गो बुढ़वा के मन खराब भेल तू ने हीरो पनी करब पड़ै छी देखबी हे मन खराब एहिना नाटक करैत रहै छै नाटक के बुढ़वा के देह हाथ बोखार से हौआ छै तू कहै छै हे ओना टांग कर हम त एलको काम से हम जाय अरे बुआ तू जो कह लियो बुढ़वा के तबियत खराब जखनी पैसा के दिक्कत छै तू जो हे बुढ़वा ई एकरा मन खराब छै त नाटक करैत रहै छै देखी त एकरा सेवा पानी कहते नहीं ना एक कन्या के नहीं राख तुरंते गाड़ी पे चढ़ा के दे एकरा सेवा पानी के तू नहीं भेजली तू नहीं भेजली तोहर कन्या करबो नहीं करो ओदो दे करो खाली ना हमर कन्या लगल तू अपनो कन्या के त भेज देली अरे तोहर कन्या करबे न करतो नहीं भेजबो उ अपने चल गेल हम भेज दिए तू बुढ़वा चुप चुप बुढ़वा तोहरा खाली लड़ाई लगबै छी चुप चुप सेवा पानी खाली ना भेज खाली ना ले जड़ा मन जो ढना कर ढना तोहर तो मन टांग ना जाता रे तू अपनो टांग ना जात रे अरे तू मना भरा जात कहि चोना भरा जात रे सुनै छी राख ना देखबी टांग मना मना करै छी टांग उठा के ना भरा दै छी टांग उठा के ना भरा दै छी टांग उठा के ना भरा फेर अरे भाग रे जो कहै छी कोन राख ना टांग कहै छी नै सुनै छी कहै चोना राख सुनै नै छी अते मेहनत से जातै छी हम गो मार डल के जोड़ा गो मार देखबी मार छी जात ए पूरा लड़ा त्योहार लगबै छी दबाई के गो पानि पीबी गो की बोलो हिचकी हो हले पानि पी ले पानि पी ले हले पानि पी ले अखनी बखार ले बुढ़वा पानि पीतै की बोलो हिचकी उठले त ए कोना गना होइ छै रे केना ना केना है गो बा गो बा गो बा बुढ़वा के मन तबियत लगे खराब छै गो अरे डॉक्टर के बोले ना यार छोटका रे डॉक्टर के बोले ना यार हे रुक रुक हम जाइ छी डॉक्टर के बोलबै ल अगो की बोलो गो उठकी है गो जाति दुखाइ जाति दुखाइ डॉक्टर के ना यार कभी हैया आबै छी तुरंत डॉक्टर के बोला के साहब के घर त कनिए दूर आया आबिए गेलिए मगर डॉक्टरो साहब त प्रगति खूब करलक पेशेंट आर के यौ डॉक्टर साहब छियै यौ यौ जा दिअ ने इमरजेंसी छै यौ सैनिटाइजर लगा लियो यौ कहना रहे कि हमर बाबूजी के तबियत खराब छै बहुते इमरजेंसी में छै अहाँ चलियौ एहिठाम लॉकडाउन में त नहीं जाय छै यौ देखियो यौ चलियौ ने यौ त पेशेंट के हालत बहुत खराब छै चलू त चलू त चलू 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 त चलू ने यौ बहुते हालत खराब छै कनी फास्ट में चलो देखियौ ने ओतऽ मचान पर सुतल छै यौ कतऽ य यौ हैया हैया देखियौ ने सुतल छै गो बा बुढ़वा तखन धाक अथी करै छै हैया देखियौ ने अखनी तक छाती उठा उठा पटकैत रहे मचान पर है ई टांग कोना राख न टांग कोना कहै छै राख न है डॉक्टर साहब एले लड़ाई झगड़ा बंद करू ना हयो अपन घर में जाता खेत जे लिखे ले गेलै तऽ कहबो ने केलकै खेत लिखल जाइ छै चोरा के ओकरा खेत लिख देलकै बेसी हमरा जांच आ से आ सेवा करे बेर में सेवा करे बेर में देखियौ केना केना करै छै अहाँ हमरा लड़ाई झगड़ा खातिर बोलबै ले आनलियै की नहि नहि इलाज करू पहिले इलाज करू रुकू साइड लियो लगा गो दियो बाप गो बाप टांग में कदम मारि देबो गो गो बाप गो बा ई बुढ़वा के ठीक है बखार पकड़ लेने छै गो उनटा के दहिया न गो जास्ते गो गो छै डॉक्टर साहब बचे वाला कि नहि गो अहाँ तऽ देरी करि देलियै यौ एक घंटा पहिने कहतियै ने यौ हमर बाबू छै ई सब तोरा गाड़ी ले लो तोरा गाड़ी ले लो बाबू पील बकरा नहीं दही गो पील बकरा बाबू मर गेलै देखी ने कहलियै दवाई और पी ले तऽ दवाई और ओहिना भरले छै छबे करल छै देखी ने इहो मे छौ मे छबे करल छै एकोटा ने पील के बुढ़वा चलि गेलै गो जाइ छै देखै छै दुनूटा अङ्गनामे बड़ हल्ला होइ छै की दुनूटा हल्ला गुज करै छै की भेलौ की भेलै बुढ़वा मरि गेलै यौ गो भैया गो की कहबो बुढ़वा के कहलियै गो बोखार लगल छै बाबू तू राति के घरे मे सुतबो कनी रौद भेलै से बुढ़वा मचान पाबि कऽ सुतलै से तखन जाइत रहे हवाइत रहे बोखार अरो तोरी के बुढ़वा काल्हि परसू देखै छै मजबूते रहै ठीके रहै बुढ़वा केना तुरंत मरि गेलै गो की कहबै की भेल रे बौआ रे? देखियौ ने यौ। तुरंते मचान पर दे कहीं करलकै जाबऽ डॉक्टर साहब के बोलबै के लिए ताबऽ हमरा कुछ न चलू आब जे भेलै से भए गेलै आब एकर दाह संस्कार के बारे में सोचियौ दाह संस्कार कए दी गो यौ आब की करबै नहि करबै ओ दुनू टा फोन कए दी रे जते रे चलू अपन दाह संस्कार करि लिअ जे भेलै से भए गेल आब से करि देतै समाप्त करि दियौ नहि तऽ पर पुलिस आयत बचत बहुत गो बाबू बजेबो न करै छै गो बाबू गो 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 बाज बोल गो जे बुढ़वा मरि रे गो गो बाज न गो बाज न। ई वीडियो अहाँ सब जे देखलियै, ई वीडियो हमरा गाम समाजमे घटैत घटनाके आधारित छै। किए तऽ अहाँ सब अहाँ अपना माँ बाबूके सेवा पानि करियौ, बढ़िआँ जकाँ से दबाइ दारू करियौ, एहिमे कमी नहि करू। अगर दबाइ दारू कम करै छियै तऽ बूढ़ वृद्धा जे रहै छै ओकरा मौत भऽ जाइ छै, कोइ भी रहै छै ओकरो मौत भऽ जाइ छै। अगर अहाँ सबके ई वीडियो नीक लागल तऽ हमर चैनल मैथिली सुर म्यूजिकके सब्सक्राइब करू, लाइक करे, कमेंट भी करू, शेयर भी कर देब आ बेल आइकनके बटनके दबाबैके लिए नहि भूलियौ।